एगो बात कहू। हाँ बोलिए। एगो बात कहू। कहू ना तबे तो दुख कहबे कलिए तो वो बात क्या छिपा कर रखब कहू। कहली के जे है बहुत हमार एता हैबे नहीं है। हाँ उ त बुझली नहीं छै से त चाहलिए कि जे कुछ दिन के लिए जे है हमरा से ठरसा गाय क लिया। गे my गे ठरसा गाय यौ। हाँ उ की होय छै ठरसा गाय? ठरसा गाय के मतलब भेलै जे प्राइवेट बहु हमर बनि जाइए। यो केहन बात अहाँ कहै छियै? हाँ प्राइवेट बहु के मतलब भेलै कि जहिया तक मन होतै रखबै आ नहीं तऽ अहाँके रिटायर कऽ देबै। हमार बहु आबि जायत तऽ छोड़ि देब। अब अहाँके बहु कहिया तक आयत कहिया तक नहीं तऽ ओहिया तक के लेल बनि जाउ ना। तऽ ओ नहीं तो अहाँके सैन लुरिगर तऽ है नहीं। से तऽ नहीं है ओकरा तऽ हम जे कहबै से हमरा देखै छियै लुरि हमर कुटि कुटि कऽ भरल है। अङ्गना बहारि लै छियै, चूल्ही के नीप लै छियै, बर्तन अपने माजि लै छी, सोहारी अपने पका लै। तऽ एक काम करब। हाँ तऽ ठरसगाई करबो करब ना तऽ दुनू आदमी साथे में पहले सब्जिए बेचब। अरे वह ना कहली दुनू आदमी हाथ जे बाँटेबै तऽ रुपैयो होतै ज्यादा आ कामो आसान भ जेतै। कुछ अहाँ कऽ लेबै कुछ हम कऽ लेबै। आ उ देखियौ जुआन का बिना मतलब के घर बैसल रहै है, कोनो काम काज के नहीं, काज के की कहू दुश्मन अनाज के की कहू अहाँ के। कनिया की करै छियै अहाँ? कते में दै छियै ई कदुआ? दू सौ कहलियै। कखन अहाँ ई कहलियै? अखन तक नहि गेलियै अंगना। जाइ छियन कर बाबूजी जे लैते छै हिसाब कनि हिसाब के करै। छथिन बुढ़वा? हमरे दियादमी के छथिन, ससुर लगथिन। ई आबै छथिन बेचै उचै तऽ हिनका बिक गेलै हन हमर। हेबे कर पैसा दियौ कनि। अहाँ सब्जी बेचै छियै? हाँ। ओ तऽ ई सासुर आ पुतहु दुनू संगे बेचै छै सब्जी? हम अपना खेते में उपजाबै छी। ओ ई बात है। हाँ चलू ठीक है तऽ कोनो बात। कनिया अंगना किया नहि गेलियै? अंगना जाइ छै आब जबन कनि पैसा लऽ लै छै तऽ पाइ लेतै तब ना, कनि हिसाब नहि पाइ भेलै। दियौ ना जल्दी दऽ दियौ ना, चलि जेतै अपन अपना अंगना। कहियौ ना चलि जेतै तऽ बाबू। हाँ तऽ चलथिन हम आबै छियनि। ठीक है अहाँ आउ हम जाइ छी। ठीक। हमरा तऽ डर भऽ गेल कहीं बुढ़वा सुनि नहि लै बात सब। सुनि लेतै तऽ भंडा फुटि जैतै। भंडा फुटि आ जेतै। अहाँके सैके जाके कहि दी। कहि देतै तऽ कहियो बेचू नहि आबे देतै कन तेहन हम साय खच्चरै से। सही बात कह। बड बदमाश है कन। सुनू ना। हाँ तऽ सगाई के तैयारी करियै। तऽ सोचै किया छी? आँय कला शुभ काम में विलम्ब कथी के तऽ करू। बड नीक सोचलहुँ लेकिन अहाँ। अरे हम जे सोचै छियै से नीके सोचै छियै। ठीके कहै छी। बुझली धरफा धरफा दुनू आदमी सब्जी बेचब, दुनू आदमी बाजार हाट जायब, कहियो कहियो अहाँके घरो आ जायब। की हाँ बुझतै थोड़ा ई कहतै कि बेचै छै से काम उम करै छै तै दुआरे छै। खाना हो खाना हो खाना हो। आब पता जाब धरफा धरफर में करू बिया मतलब ठरसा गाय नहीं तऽ जे है लेट नहीं नहीं भऽ बुढ़वा जाए। नहीं आयत नहीं ले डरे के कोई बात छै। लू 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 हम पेढ़ा दिए ना। चलू भाई चलू आउ। हैया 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 जल्दी आ जल्दी। आ देख देख आ देखी। बाप रे बाप गेल मुखिया बाप का चला बता। माय के हमरा नहीं मारू नहीं या। तोरा तरकारी बेचे ला लेलियो त सब्जी बेचे ला देलियो, तोरा भिनसर से अभी तक एगो कदुआ नहीं बेच रहल। ए बड़ी काज से हमरा देखी कहू पड़ोसी के एकर। पड़ोसी हमरा ससुर लगत। ई अपन बाप भ गेलै पड़ोसी। हाय हाय छल नहीं आय क्या छियै? हैं तू के छले? क्या छियै? हमरा अंगना में आके उठल हमरे कहै छियै अहाँ? तू हमरा बहू के साथ किया पकड़ के छाड़ छले? किया पकड़ने छले? कथी? हमरा बहू के तू किया पकड़ने छले? कदुआ के हिसाब खोइ छलै कि पकड़ने छलियै? बजिया के कदुआ के हिसाब होइ है रे बौआ। कदुआ के हिसाब बड़ी काज से बैठे ने अपोल हो के तोर से हइए हो ना। हां तो फिर तू दोसर मर्दावा के देखे तू कथि ला चिपक गेल? कदुआ बेचै छलियै। अहाँ जे कदुआ चिपक के बेचै हम पजियने छलियै, पजियने छलियै। हम सुनै छियै कम ओहि दुआरे बेचारी कदुआ के दाम कान में कहै छलै। ठीके कहै छथिन। क्यों बाबू सही बोले है? नहीं बौआ एक घंटा से मीठी मीठी बोली बोल बोल के नहीं नहीं बाबूजी झूठ बोलै छथिन। ए बुढ़वा कथि ला यहाँ कलंक चाह रहल है? तोरा सामने में कहल को ना ई पड़ोसी है के? ई है कहल को कि नहीं? कहने छलै लेकिन सुनने होबै कि नहीं पता नहीं। तोर बौका हो, तोर बौका हो। हमर बहू गेल। अकर बहू खुद भागल है त ई की कहतौ? देखी त ईरान मर्दाबा साथे ये छोड़ दे नैया माय नैया भैया हम कहिए नहीं माय। चल सब्जी उठा, चल उठा तरकारी उठा, तरकारी उठा। आय, हमरा रार किया कहली अहाँ यो? हम शादी शुदा छी। शादी शुदा छै छै की बहू छोड़ के भागल त रारे न भऽ गेलै। आय चल छोड़ के किया भागते? उ लॉकडाउन में फंसल है हमर बाबू बाप। आ डंटा ला। फसल है कन। चल देखबै आइ के बाद तू तरकारी बेचे ला तो सोच तो मार के तोरा हम पठा नहीं कर अबै हम। हम बाप बेटा अपने तरकारी बेचल के तोरा इसके बाद हम तोरा घर से नहीं निकले देबो। चलो हम अपना घर में अपने काटब गई। चलो झूठे के ई चलि आबै है। रार हमरा कहब अहाँ देखा देब जहिया लॉकडाउन टूटतै ओहिया हमर बहू आबि जेतै वापस घर। रार हमरा कह देखलियै श्रोता बंधु, इएह दुआरे कहै कि बहूके रहनाइ बहुत जरूरी है। आ से अभगली चलि गेलै हमरा छोड़ि कऽ आ लॉकडाउनमे फँसि गेलै। आ से देखियौ कहलियै इधरो मामलाके सेट कऽ लेतियै ताबेमे ओकर जे है से आबि गेलै। बुझलियै? आब जे दू शब्द बचतियै तऽ चारि चोरीके मारि हमरा खाय पड़ी।